बेटा तोला छिनी कही के हमर बेटा के नहीं छो। बाबू, केहन गांव में तू शादी कर देला हमरा जे गाड़ी ओते लगबे पड़ले, पैदल जाय पड़े है बियाह करे ले। रे बौआ, चिकन लड़की के लेल वनो में रहै छै ना तऽ जाय पड़ै छै। हैं, गाम से कोन लेना देना छौ? तबे ते सोचे। तोरा लड़की से न मतलब छौ। चिकन लड़की हेतौ, संगे बाजार हाट जेबही, कतौ जेबही, ऐं लोग कहतै जे देख बुढ़वा जे छै अपन बेटा के बियाह केलकै तऽ कते सुंदर जोड़ी छै, राम सीता के जोड़ी लगै छै। हैं? हाँ, गांव घर के लोग सब देखते तऽ कथी कथी देखी देखियो, सब हंसते जे दुल्हा पैदले एले हन। अरे तऽ रोड बनि जेतै तऽ गाड़ियो नहि एतै। हैं, हमरा नहि बुझा कहियो रोड बनतै गाँव। के ओ सब की करने छी ये दीदी छे? की भेला? भेला तैयारी गे बारात? हाँ, आबि गेलै। सब बराती आबि गेला। तू हम उन्हरे में ढुकल रहै छै की? बराती के तऽ हाँ? परिछन के तैयारी बाप हेतै रे ने। बाप, छौरी तैयार भेलै? हाँ, कर देलियै तैयारी। गे, चल ना, चल ना, परिछन सब तैयारी है, चल। सब किछु राख लेली? सब कुछ राखि लेली हम। घर में एतबे करै छलियै, कथी तोरा मने बैठल छलियै हम। चल आ छौरी। हाँ। लबर धबर नहीं करिहे तू। ए। ठीक छौ? बराती सब रहतै से कह देलियै नहि हन। करबै। हाँ। एलै सुबह के लगना शोभे हो शोभे, एलै सुबह के लगना शोभे हो शोभे, कनिया के बाबा शोभे, कनि के दादी शोभे, कैलै सुबह के लगन शोभे हो शोभे, एलै सुबह के लगन शोभे हो शोभे। हाँ बाबू, हम बेसी तंग तबाह करतौ, बुझली ने? हाँ। हाँ तऽ रूसिहे नहि, तोरा देखै छियौ जे कोनो कोनो बात पर पिनकि जाइ छी। बाबू, ओ सब छोड़ा, देखा बाराती सब नाश्ता केलकै कि नहि, सबके कह ना। अरे नाश्ता हेबे करतै ना, करैत हेतै नाश्ता ना। नाश्ता दिस किया तोरा ध्यान छौ? नहीं बुझे छा, काल्हि के डेट में ककरो नाश्ता नहीं भेटतै तऽ गाँव घर में घिना देता ना। कहाँ सब देखाबै ओ टेबुल पर नाश्ता नहीं गेल हन, कहाँ ओहि टेबुल पर नाश्ता देतै? अच्छा कहै छियै, रुक रुक। हम लड़का छी, हम केना कहबै? कह सबके। हे यौ, ओहि टेबुल पर नाश्ता दियौ, ओहि टेबुल पर। हाँ हाँ, हुनके दियौ, हुनके दियौ। अच्छा ठीक छै, ठीक छै। ओहो टेबल पर बा, देखब मुँह तकै है, ओकरा छोड़ि देलकै, ओकरा कह ना देतै। अरे तू चुप रह ना, आ रूसिहा नहि कोनो चीजके लेल, से पहिने कहि दै छियै। हम केला सबटा गिना कऽ एके बेर लऽ लेने छियै, तऽ रूस फूल नहि करिहे जे हमरा ई चाही तखने हम ई करबै, से सब नहि करिहे तू। मांगै के रहतै तऽ मांगतै नहि कना। हे, सबटा एके बेर जोड़ि कऽ लऽ लेने छियै पैसा। ओहिसँ नहि नहि होइ छै। अहाँ ने लऽ लेने छियै? रूसे के लड़का रहतै नहि ना लेने छै, तऽ लड़का मरबा के पर रुसतै। रुसबै, एतऽ नहि, जयमाला पर नहि, तऽ मरबा सएह पर। कहि दै छियौ, शुरुआत एहिठामसँ ने हेतै। हाँ। देखी आ नाश्ता दै छै, देख। आजू हमर बर भाग्यो पाहुन छथे आओल, आजू हमर बर भाग्यो पाहुन छथे आयल। अहाँ के छियै? हम मौसा भेलै। ए मौसा, ए दीदी पढ़ै छी ने गे? हम पढ़ै छी। तू पढ़ै छी? हम आइत रहै छी, पढ़ै छी। अहाँ समधी छियै? हाँ। हाँ। अहीँके भेड़ा काट लेने रहे? भेड़ा की बंदरो काटि लेने। सुनऽ में आयल रहे कि अहाँके भेड़ा काट काट लेने रहे। ऐ बजै किया नहि छियै? पछिमा से एल श्यामल दुल्हा जुड़ावे लगले हे, आमा पानी नयनमा जुड़ाब लगले हे, सासो पानी नयनमा, माथे मान मौरी शोभे, चंदन लीला बजोराबे लगली हे, सम अपने परिछन आ बाबुओ के कऽ दै छियनि। हमरा कथी लए करब? किया ने करब? अहाँ समधी आँय? बनि कऽ एली हँ तऽ नहि समधी ने? बनि के लिए तऽ समझ के थोड़े होइ छै। अहाँ सब एकटा ये। नया नया रीत शुरू केलहुँ हँ। दीदी जा, नहि नहि रीत किया नहि ने नहि, करबै? हमरा आँखि ताँखि खराब भऽ जायत। आँखि खराब सुन भऽ ना। जायत? हँ। की कहना? दूल्हा के आँख में कऽ दहूँ ने, समधी के पछुआरे में कऽ दियौ। सएह बात। आउ समधी जी, अहाँके ओतै हे, कऽ दै छी। कहै छी अंट संट बात नहि बाजल करू। समधी जी तऽ पिनका और फिर कभी ना और पिनका आउ ने, कऽ दै छी कनि, की होतै? आँय? करवा लिया, करवा लिया। अरे बेटा जन्मेलियै कथी लए? विधे देखू, करै लए बेटा ना। के बियाह करै लए एलहुँ हँ। हाँ। हँ, नीक से गै, शुभ शुभ हुआ ई तऽ दियौ। नंबर तंबर लिख कऽ एलहुँ हन गै। देखी ई ककर जल्दी हाथ कर ना, लऽ कर ना, लेबै? दीदी गाल सेखी। गाल सेकै छी। खूब खाओ या दुल्हा, खूब मोटा या दुल्हा, खूब खाओ या दुल्हा, खूब मोटा या दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फूला या दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फूला या दुल्हा। अहाँ पहिले ये कैला भड़कै छी? अहूँके सेकायत हमरा जादे एहि साइड हम सेकबै। हिनका पिलकने से नहि बने वाला है। आ देखियौ हे, हे कथी? आइ रौ हे, विध होइ छै। हे, विध विध होइ कथी छै। होइ छै? लड़को के हैं? सकाइ छै, हम नहि लड़को बियाह के केलहुँ सकाइ हँ, छै। हम तऽ बियाह केने छी। अहाँ ई सब विध जमाना- नहि होइ छै। अहाँ जमाना अहाँके बाबुओ के सकायल होय। मॉडल जुग गेलै आब। बड़ो गालो बड़ो के सकाइ छै, बड़ो बापो के सकाइ छै। एहन विध नहि होइ छै। होइ छै हैं? विध। हमरो एक बेर हमरा आइ रे, सिखा दिअ। केना करै छै एहिठाम के जनानी ले सब ले तऽ ले जेना ले लगै दीदी, छै विध बियाह करना मे जल्दी के पागल जाना भऽ टाइम मिल जाइ छै। जाइ छियै हम बढ़िआँ सँ, लिअ। मौसा छियै तऽ कहीं ने कहीं दशा तऽ होबे तऽ करत। हिनको ने मौसा घुसिया तऽ नहि ने लेतियै होइ एहि छै। बीचमे, से पहिले कहू। मौसा तऽ बिना मौसिये के रहै छथिन जेना। अच्छा ई बताउ, ई की छियै से पहिले कहू। कथी है? मम्मी नहि सिखेलथि हँ कथी है? अहाँके नहि अबैया? अहाँ कहियौ समधी जी, कथी छियै से? चश्मा उतारि कऽ देखै छियै। तऽ गोबर बुझाइया। बुझि गेलो गे। बुझि गेलहुँ गै। अच्छा हुनकासँ पूछै छियै, आ ई कथी छियै यौ? हमरा नहि पता, बाबूजी से पूछियौ। बाबूजी से नहि, हिनकासँ पूछि लेलियै। अहाँ बताउ यौ छोटे समधी जी, कथी छै ई? सुथनी जाइत लागै छी। सुतै जाइत के आ ई सुथनी कथी नहि छै? ई आटा छै, बुझलियै? आ ई कथी छै, कनि कहियौ तऽ। ई अहाँके लागै अथी मेहदी जाइते। मेहदी? हाँ। ओ आई बहिन के लगायब हम मेहदी। मेहदी नहि छै, कहू ने कथी है से बताउ। गोबर छी। देखी, बुझाइ जे समधी से बेसी तेज छी लड़का के मौसा। भऽ गेलो परिछन, चल आब। लोढ़ी से गाल सेक दौ ने जे गाल नहीं लगतै। तू नहि परिछन? हाँ? नहि, एके आदमी पड़ै एके आदमी पड़े। आ कनि कम कस कऽ अथी करबै, बुझलियै कैला ने? तऽ विध बेटा के नहि करऽ देबै अहाँ? अहाँके तऽ अपन बेटा विध के नहि विध भेल करऽ है? देबै? कते ठाम एहन देखलियै हँ जे दाँते तोड़ि दै छै। हँ, दाँत तोड़ि दै छै? हँ। दाँत कैला तोड़ दै छै? दाँत तोड़बै तऽ हमरा अपने ने हमरा बेटी के ओएह ने, घाटा रहत। सएह लाउ। बुझी दाँत तोड़े है। कनि बढ़िआँ से सेक दहूँ। आगे नीक जकाँ सेकल रहतै तऽ हमरा बेटी से गाल नहीं बजायब अहाँ, लोल नहीं पटकब, झगड़ा नहीं आ करब। लोल के सेक दहूँ ने, लोल के कहाँ सेकलही? लौ, लोल पर कनि सेकिए सेक दै दहूँ। छी। हँ हँ, बढ़िआँ सँ भेलै। जेना वएह छै, रसगुल्ले निकले है मुँह सँ दुल्हा के। ठीक छै, तऽ आब जयमाला के बेर भेल जाइ छी, अबै छी हमसब की। ठीक छै, ठीक खान छै। खान आ पर कनि नाश्ता जल्दी जल्दी नाश्ता करियौ। एतऽ पहुँचलै। नाश्ता उस्ता हाँ। खाना पीना से सब अहाँके सब की व्यवस्था भऽ गेल छै? खाना तऽ बुझलियै? बादमे तऽ नाश्ता। हाँ। नाश्ता पहुँचली एतऽ? हँ, पहुँच गेलै नाश्ता। अहाँ कैली ने? कनि हाँ। शरबत ठंडा कोइ ठंडा सब किछु के व्यवस्था छै, बुझली? कोइ रंग के ठीक छै, शिकायत नहि एतऽ से लऽ के जाय। चल, आ कनि बढ़िआँ से खायब। चल दीदी, चल चल। बौआ, सिगरेट चोट नहि ने बलम लगलौ? तुम नहि, पीते चोट नहि लगलौ। हो। अखन तऽ चोटो तोरा लगतौ ने तऽ तोरा असर नहि करतौ, बुझली ने? चोट लगतै बाबू तऽ कहबै जे चोट लगलै? हँ, नहि बजिहेँ किछो। दाँतो टूटि जेतौ तऽ किछु नहि बजिहेँ, कहतै जे लड़का जे छै से बकर बकर करै छै। ठीक। तऽ कथी लए सिखबै छी अहाँ तऽ? है तऽ सिखेबै नहि? है, पहिल बेर बियाह कऽ रहल छै तऽ ई सब सिखेबै ने, बेटा छै। पहिली बेर होय किछु होय, ओहिसँ नहि बात। नहि सिखेबै? नहि, हैं? अपने सिखतै, सिखतै एते कहिया? कुल सन हमर बेटा अछि आ तकरा दाँत ताँत तोड़ि देतै, लोढ़ा लऽ कऽ एना एना कऽ मुँहमे ठुसै अहाँ छलै। लग नहि ने बजतै तऽ टुटबो करतै तऽ। सएह तऽ हमहूँ कहै छी। कहलियौ जे जय महाराज हेतै ने? हँ। हँ, तऽ तहू ठाम जे छै छीना झपटी होइ छै, बुझलहक ना? तऽ तहू ठाम सरिया कथी करिया ना, कहतै कि केहन बेटा जनमेने छै, बड्ड गारि दै छै, बिखिन बिखिन के गारि दै छै। हाँ ठीक है, झट सब माला डालि दिह। जल्दी कर ना गे। चल ना किसी दरवाजा पर सब कुछ बाल भऽ गेल छै, चनो भऽ गेल। चल चल। आनंद आनंद आज शोभे हो, आनंद आनंद आज शोभे हो, गौरी गणेश महेश शोभे हो, गौरी गणेश महेश शोभे हो, बाबा शुभे हो, ताई शुभे हो, बाबा शुभे हो, दाई शुभे हो, गौरे गणेश महेश शोभे हो, गौरे गणेश महेश शोभे हो, आनंद। बाबू हाँ देखा ना, बराती सबके खाना खेलकै कि नहि खेलकै? पहिले जयमाला हुअ दही ना। हैं? जयमाला हेतै तब ने खाना ताना के व्यवस्था। हाँ, अरे ओम्हर छै ने, आब नाश्ता केने छै ने, ठंडा ठंडा घरबैया सब छै, से सब व्यवस्था में लागल छै ना। तोरा किया एते चिंता होइ छ? तोहर दोस्त महिम जते आयल छ ना, एकदम से कोनो दिक्कत नहि छै ओकरा, हम एहिठाम से देख रहल छियै। से है, काल्हि के डेट में हमरा बेइज्जती नहि करे। एकदम बेइज्जती नहि हेतौ। अरे तोहर बेइज्जती परिचन चलू सखे, सुंदर दुल्हबा हे सोहावन लागे, परिचन चली सखे, सुंदर दुल्हबा हे सोहावन लागे, आज पर छबसे भगवान हे सोहावन लागे, आज पर छबसे भगवान हे सोहावन लागे। धरो नीचा। ना जल्दी जल्दी कर ना, कते काल तू करै छी? रहि दे। ले करनी दीदी के गीत में। कहीं ना गा। सुंदर कनिया आरती उतारो, सुंदर कनिया आरती उतारो, सुंदर बरयो आहा दुल्हन बनाबो, सुंदर बरयो आहा दुल्हन बनाबो, सुंदर कनिया आरती उतारो, सुंदर कनिया आरती उतारो, सुंदर बर माला दे, माला ले। फुलबारिया मेला भगवान चलो सखे देखन को, फुलबारिया मेला भगवान चलो सखी देखन को, देखन को जी देखन को, देखन को। लीप जाइयो ना यो पाऊँ। कने झुकियो तायो सरकार ले बेरी छोटे है, कने झुकियो तायो सरकार ले मेरे छोटे हैं। सिंदूर दान जमालो तऽ भइए गेलै की? सिंदूर दान करा दही। लिअ, मांग में सिंदूर डालियो। लही ना, माय के कहै छी सब। बैठा दही ना। ना ना ना, उठ जा, सिंदूर डाली, उठ जा, ले, उठ जा सिंदूर बच्चा। ले, ले डाली सिंदूर। नवल बड़े हो सिंदूर धीरे से डालिहा नवल बड़े हो सिंदूर धीरे से डाला नवल जा की बोले की बोले की भेलै पैर पीसे भेलै की जा के भेलै बाबू रे रे बाबू ये की भेलै ये की गए रे बाबा अरे बाप रे बाप ए अरे रे बाबा आ देखियो आ उठू ना डॉक्टर के फोन करी ना की भेलै डॉक्टर के फोन करी लक्ष्मी कही के हमर बेटा के नहीं छो ए बाबू हम सब नहीं जाने चलिए लक्ष्मी आई कोई हमरा बेटा के लाश कर छो है, हट, भक, भक, बाप रे रे बाबू हम जैतियो जे हन कुलक्षणी हेते तब वहाँ बियाह नहीं करतियो रे बाबू। चलू सीधे में वहाँ लिखल छौ की करबो से पहिले न हमर तऽ दुनिया उजड़ि गेलो हमरा जोशी बना के ले चलो ए हमरा जोशी बना के ले चले जय महीना में बियाह नहीं करू। ऐ, तोरा हमरे बेटा के खेला छौ एहन कुलक्षणी चला तऽ दोसर के बेटा के खेली। केहन बात कहै छी हम सब चलो भाई चल ने तोर बियाह चल नहीं गए मौसी चोर नहीं गए हमरा किस्मत तोरा साफ दै छियौ तू सब दिन इधर रह इधर एहन शराब लै छै हमरा बेटी के भोला बाबा से भैया एकटा बेटा चल रे बाबू रे तोरा माँ के की कहबै रे बाबू बियाह होइ छौ तो रात में होइ छौ से पहिले रे की बोला के देबै जब हमरा नहीं की बोला के देबै घर पर सब इंतजार करैत अहाँ हेतै। कहै छलै इएह महीना में करब इएह महीना में। अरे एते कुलक्षणी हेतै नहि बुझल छै भैया नहि बुझल छै एकर माय इंतजार करैत हेतै जे बेटा तऽ पुतोहु लऽ कऽ आयत पुतोहु लऽ कऽ आयत अब बेटा के लाश जेतै घर पर। ओहिना हमरा किस्मत में नहीं लिखल छै शादी बियाह कम से कम हमरा मांग में सिंदूर तऽ पड़ि गेलै। हमरा बेटा के लाश के ले छू ले छू एहन कुलक्षणी हमरा बेटा के मरल शरीर के नहीं छू सकैया। सेलूर दैते तो हमर एकर प्राण लऽ लेलक प्राण लऽ बेटा अहाँके छलै लेकिन हमरा मांग में सिंदूर भरि देलकै हमर पति बनलै। जी के हमर की सोन करबै छल बेटा चलि गेल। रे बाबू उठ जा रे रे बाबू रे लुलु उठ जा रे बाबू उठ जा रे उठ जा नहीं उठते तऽ पति के साथ जा तऽ सकै छियै नहीं उठते। मर गेलै मर गेलै।